ये कतऽ गेलियै ये घर नहि छी मनसा दीदी ये मनसा दीदी ये देखियौ दूरा पर के आयल है कनका गेट खोलियौ। गई दैया गई, के एना दूरा पर कुत्ता जकाँ भूकै है? वाले बचते मात्र कुत्ता बना देलकौ। यौ कनिया यौ, प्यार से हल्ला करै छै तऽ बैसू। ये माँ गे, किया न गेलियै? कोन डलिया ही पे खाउ की हमरा बच्चा के नजर लगा देलकै या भोरे से मारे कोन नहीं है। चुप बाबू नहीं चुप। आगे बच्चा के नजर के लगैते गए, छोट बच्चा है कनबे करते बजबे करते, नजर के बात की है? देखिया के छियौ से चिन्ह। आइयै हाँ हम यहाँ के कैला चिन्हू? कथी अहाँ हमरा मौसी के बेटा छियै से? गेलो लबहरी के बेटी मौसी के बेटा कैला बनैले? बनबा के तऽ अपना कहे ना सास के बेटा छी, तऽ मन में हुआ जे साई नहीं तऽ देवर जरूरे होबी। हे फालतू के बात नहीं करू से कहि दै छी। फालतू के बात नहीं चिन्ह। हमर नाम है लडुआ पमरिया। आ हमर नाम अठीबा पमरिया। सुन ना, तोरा आँठी के जरूरी होतौ ना तऽ कटहर के बिया रोपि लिहे। कैला यै? गढेरिया ढाकी आँठी फरतौ घरे। हमरा नहीं चाही ओनी आँठी। बधैया लिया ला आयल छी, कथी कहै छै? यै? हाँ। आ ये हमर घर के देखा देला, कोन माय एलिया? गै दैया गै, तोहर घर तऽ हमरा वएह सह संघर्ष युवा क्लब के जे युवा सब है वो सब कहलकै जे मनसा घर में धिया पुता भेलैया, तब हम सीधे सीधे अयलिया। ए हाँ हाँ तऽ जही रास्ता में अहाँ एलिया नहीं हाँ तही रास्ता में अहाँ चलि जाउ। एना कैला बजै छै गै? ओ नहि बजै। नचै अयली यार तऽ नचबे करबै, जयबै कैला? तऽ यै नचबै केना? केना नचबै? एना एना नचबै। हमरा हमर बात नहीं बुझलियै? कथी? हमरा घर में हाँ पमरिया नहीं चलै है। तोरा घर के पमरिया लथवा हेतौ एना, ओ तऽ घिसियतै कि चलतै? हम सब तऽ चलै छी, बोलै छी, नचै छी, गबै छी, हम तऽ दौड़बै। हे भगवान, ये यहाँ तऽ हमर बाते नहीं पकड़ै छी। जे बात पकड़ऽ वाला नहीं होइ है तू कह ना। कहलिया हमरा घर में पमरिया नहीं धारै है। लवर सटकी कोही के पमरिया एकरा घर में नहीं धारै है दीदी, खाली एकरा घर में साले साले 4 गो के धिया पुता जन्माबऽ धारै है। जमा गे ये ओहन बात सब नहीं बाजू, पड़ोसिया सुन दे तऽ कथी कहतै? कथी कहतै? जकरा घर में धिया पुता होइ है तकरा घर में पमरियो होइ है। देखू हम अहाँके कहि देली हमरा घर में पमरिया नहीं चले तऽ नहीं चले, आ जबरदस्ती नाचे के मन हवे तऽ नाचू, हमरा कोनो मतलब नहीं। गै सखी हाँ गे चलबो करते आ दौगबो करते, तू पहले शुरू तऽ कर। तऽ लुखी जकाँ जे छरपट छरपट करै छै से शान्त भऽ कऽ गनगुआर जकाँ बैठ आ ढौआ कौड़ी ला। हाँ, अरे कोने बानहु बाजै, कोने बानहु बाजै, कुसुमा से कोने कोने बना के शरण रे। कोने बनौ बजै कुसुमा से कोने कोने बना के शरण रे। लाला नार कोने बन रे बाजै, लाली रे पतो राशि पैहारा, हम धनी नहीं हारा देवै। लाला नार कोने बन रे बजै, लाली रे पतो रस पैहारा, हम धन नहीं हारा जबै रे। गई दैया गई। कथी भेलो? ये पयू नहीं आई। बड़ा खुश छै, की बात? आई। हाँ ये यहाँ के कमर कते लचकैया। गे बड़ लटकी छै तो अगर कमर पर कोइला ध्यान दै छी? आय आय हो, ये कमर बुझाइ है, कमर पातर आदमी के होई है, आ हम मोट छी, हमर कमर नहीं कमरा है गे बाबू, कमरा है। गे भैया कमरा है? हाँ आइए के ये कमरा है तो में गेट होते ना? गए गाय मुँह वाली नीमन से देख चार गो खिड़कियों भेट। उहे कहलक यह कमरा है तऽ गेट नहीं रहे है, देखियो तऽ हमरा घर में। गई एकरा बात में नहीं लागतो, बच्चा के कोरा ले जल्दी से। लाओ लाओ तो बच्चा के। ये हटली कि नहीं? कैला आई यहाँ के देखाई नहीं दे हबा। कथी? तऽ हमर बच्चा बच्चे है कोन ठेकान, यहाँ बकबै आ मुड़ी टूटि गेलै तब। हाथ छै गे बाउ, हाथ छै। आ गे एकर बच्चा एखनी बच्चे है, ककर बच्चा बाबा जन्मे ही गए। आय आ कहाँ ने बोकतै तऽ मूड़ी टूटि जतै। सबके घर में बेटा बेटी जन्म है, धोचिया ही घर में पोरो लती जन्मल है। गे माय गे ये ओना साग पात के नाम कैला लै छियै? गे पोरुए लती के पुरबा पछिया बहे तऽ मूड़ी टूटि जाइ। आ हम सब तऽ पमरिया छियै, हजार हजार गो धिया पुता के कोरा में धऽ कऽ खेलैने छी, नचने छी, गइने छी। ये ये तऽ औता आय हैं ये देख के तऽ नहीं लागै हवा यहाँ हजार हजार टा धिया पुता जन्मैने होबै। गई बुझि गेलियै, बुझि गेलो के समझबही ना। केहन ढाई लेलो छे देख, हम सब के छियै? पमरिया। हाँ तो हमरा सब काम है बच्चा के लके नाच के गाब के बधैया लिय के, बच्चा जन्मावे के न। ये तो उहे कहलक हम हजार हजार टा धिया पुता जन्मैने छी। गई एकरा नहीं तो समझा सकै छै, हम समझा लेबै। समझा दे तो बैठ देखी, हम सब तोरा बच्चा के आशीर्वाद दिया एलियौ। हाँ आशीर्वाद देबै ना तब तो हम तोरा से निछाउर लेबो, बुझलही? होतै ये। रुक रुक अखन नहीं लही। हे रानी जुग जुग जियो तेरो ललना, हे रानी जुग जुग जियो तेरो ललना, हे रानी जुग जुग जियो तेरो ललना, हे रानी जुग जुग जियो तेरो ललना। जब मैं रानी महलिया में सुनली, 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 हे रानी तब से जुड़ाए लागल सपना, हे रानी जुग जुग जियो तेरो ललना, हे रानी जुग जुग जियो तेरो ललना। बुझला ही? हाँ। जीवा के आशीर्वाद देवलिया है, कोरा ले जल्दी से। लाओ बच्चा के लाता। हाँ आ दान दहेज सब लबै, निछार वह आदमी दै है जब बाल बच्चा के दुख दर्द सब उठा के पमरिया ल जाए। तोरा एहन धोस थोड़बे देते। ये निक सपक भई, यहाँ के देह में दम नहीं हब। तो जेना तोरा देह में बहुत दम हो। तोरा नहीं बुझल है, अरनी दुसलन बरनी के आ सुपा दुसलन चलनी के, अपने लक लक पातर तोरा कहै हो। गे सखी गे देखी ना ये बच्चा कते सुंदर है गे। हाँ गे बड़ सुंदर है। हाँ, ले हमरा पर गेल है। आगा तोरा पर कैला जेतै। ये बौआ के बड़की मम्मी छियै हम, ताहि दुआरे कोनो हमर छाँ लागि गेल होतै तब। गे चुप चुप चुप, बड़ सुथरगर छै, अपन मुँह एना में देखने छै। हाँ ये देखने छियै, भोरे भोरे उठ के देखैत रहै छी। आ गई अपने मुँह तऽ खटाउसे सन के मौगी के। आँय आ ताहिमे बच्चा के तोरा पर केना जेतौ गै? भकलोल कहीं के मुँह पहले एना में देख। हम तऽ धन्यवाद दै छियै तोरा घरवाला के, वही मर्द के धन्यवाद दै छियै। जाइ हो मर्द सरकार, केना कऽ खटाउस मुँहवाली के घर में रखने ही से। ये एकटा बात पूछू? कथी? आइए। हाँ हमर बड़ाई करै छी कि बुराई करै छियै? बड़ाई करै छियै, जो निकल गई दैया निकल भैया। आई हम कते खूबसूरत छियै। मुँह कान देख कऽ तऽ बकरियो पठरू अपन बच्चा लऽ कऽ भगैत होतै। ये हे हाँ जे हमर बड़ाई करै है हाँ से आदमी हमरा बड़े पसंद। बियाह कऽ ले। ओना कैला कहै छी तो बैठ। कहे बड़े पसंद हब तोरा लाइन मारू ने देखै छी तू। छोड़ दही, चिंता नहीं कर। हाँ डांस पर ध्यान दही है तो निछर पिछर ला। हाँ देव पहिने गाओ ना। हाँ अरे बाबा बनाऊ बजै, बाबा बनाऊ बजै, कुसुमा से भैया भैया बना के शरण रे। बाबा बनो बजई कुसुमा से भैया भैया बना दे शरण रे। लाला नार सहिया बन रे बजई लाली रे पटो रासे पैहारा हम धन नैहारा जय हे। लाला नार सहिया बन रे बजई लाल रे पटो रस पैहारा हम धन नैहारा जय रे। गे सखिनिया ना कथी भेला गे देखी ना बच्चा के नाक कते ठाढ़ है गे। गे बत्ती जका लोग बड़की मामी पगेल है। अगे पहले अपन नाक झाड़ के आग कैला आई बोल बोल करै हो आ कहै छी बड़की मम्मी पगेल है। आइए यहाँ देख लेलियै। नाक तऽ बुझाइए जेना ढोरिया साँप पोसि कऽ छतर काटने रहै। देखै छियै भरि मुँहमे धोचियाइ के नाके बुझाइ ढोरिया साँप जकाँ। अगर अपन नाक के बचा कऽ राख, बच्चा जे कनि नमहर होतौ ने तऽ फोफा समझि कऽ कुरकुरा लेतौ। यै हाँ यहाँ केहन बात बजै छियै? निमन बात। भागो हमर घर वाला देखैत रहै है हाँ। तऽ कथी कहै है? हाँ। तोहर नाक तऽ बत्ती जकाँ हौ। हाँ इंडिया से लके नेपाल तक हो। अगे हाँ हमरा बुझाइया एकर साँइ के ओहि सरधुआ के आँखे नहीं है। नाक ओकरा नजर गेल या मुँह जे है घोड़ा जकाँ एना से तै पर नहीं नजर गेलै। कहते ना जे गे कनिया गे कान सा ओहि कान तक मुँह चीरल हो सेम घोड़ा सन के लगै हो। चीरल है घर वाला नहीं डराई है। ये डराई नहीं है मगर भोरे भोरे चहा जाई है। वालिया तो बैठ भैया गोर लगै छियौ तोरा बड सुंदर छै तो बैठ। बड़ सुंदर छी ने ये? हाँ अहूँ सब सुंदर छी हम। हाँ गई सनी मन छुछुनर से बियाह कऽ कन रखने रहिते। गई ई मौगी पागल बुझाइ हमरा। रुक आ गया यहाँ न बोली ठोर पर नहिरा से यान जान रखने छे कि छोड़ देलक? नहिरा से? हाँ नहिरा से सब कोई आबै मगर हम नहीं जाइ छियै। सुनियौ सब कोई आबै है। हम तऽ देखै छियै गाँव समाजमे जे बेटी नंगटीनी रहत ने तकरा मतार बाप जेना नाक के पोटा झाड़ि कऽ फेंक देला उनटि कऽ नहि ताकऽ गेल। तहिना कोनो ओरिया देश बियाह कऽ देला आ उनटो कऽ नहि आयल। तब बेटी सब कहै है अरे रोई रोई भीजै चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरवा नैहरवा से कोई नहीं आवे। कोई नहीं आवे है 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 कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरवा नैहरवा से कोई नहीं आवे। गे सखी गे गे बच्चा मुँह देलकौ गे। बड़की मामी पगेल है। दौड़ गई निर्लजिया गई दोसरों के जन्म दी थी कुकुरनी। आगे बच्चा के रूप के बड़ाई केलकै अगे आगे बच्चा मोति देलकै तऽ हैं बड़की मम्मी पगेल है बड़ गुण हो। आ कहूँ बच्चा हेक दी तू तब नहीं नहीं है है नहीं सुनलियै धोखा से बजा गेलै। हमरा तऽ इहे बात सही बुझाइया। नहीं ये केहन बात बजै छी? नहीं नहीं तो बैठ तो बैठ जल्दी से बुझि गेलियो तो कते बुद्धि हो तोरा। गई हाँ ग फंसा देतो ई मौगी। हमरा तो न लेकिन तोरा जरूर फंसा देतो। जना बड़ अपने सतवरता रहे। पूछी एकरा घर में एकरा से बाते नहीं कर। है तोरा घर में सास ससुर कतऽ गेल है? सास ससुर? हाँ। सास गेल है नैहरा। हाँ। आ ससुर गेल है ससुरा। एते गुणगर पुतोहु रहते तऽ सासो ससुर पागल भऽ जते। भने चलि गेली। कोनो मरद मानू घर में हो कि तोही छे अकेले? के माँ के मरद? हाँ। ये की कहूँ यहाँ के? हाँ। हमरा घर के जे मरद है से मरद है। कौन मरद एना रहे है? एकरा घर के मरद? ये यहाँ हमर बाते नहीं पकड़लिए। ठीक है तोरा घर के जब मरद हो से मरद है बोला। वहन मरद के तो यहाँ बाप जिंदगी में नहीं होबी देखने। गई दैया गई के खपरी सन के मुंह है धोचिया क्या करियो भैया हमरा। ये की कहूँ हम? बाप रे बाप। हाँ। ये हमरा घर के मरद है ना। हाँ। से मरद है मरद। ये तो केकरा घर के मरद बरद रहे है बरद। ये बुझलियो तोरा घर के जो मरद हो ना से बरद हो बजल। ये पिता के लिए? नहीं नहीं खुशी से कहलियो बोला ना जल्दी से कैला याग बनबै छे। मना ले साई हो। ये खरौरी मुंह वाला कैला मना बजै है? ए घोंगी मुंह वाली आयरा हमरा कहै छे दुनू परानी जका तोही लड़ै छे। हमर नसीब न हो जरल जेहन करी के शहर बियाह होय। बाग माना ओहन जे देख लेबे ना त लगले स्वर्ग उड़ जेबे। गे हल्ला कर ना मरद के गए। बचा दू। हां बचा। होते ये बैठो ना कनिया घर वाला है। ये बेलबा के पप्पा छियै ये। पानी खस आ गे बेलबा। हां होते बच्चा के नाम रख। ये बेलबा के पप्पा छियै। तब बहु चाल पर थू रही है कि बढ़िया जका शरम नाम की चीज। ये बेलबा के पप्पा छियै ये। गे दैया ये कोन कतऽ चलि गेली? गई बेलबा के पापा होतौ ना कतौ गुरकैत होतौ देखी ना दोग में। ये बेलबा के पापा छियै ये। हो ये बेलवा के काकी। ये कतऽ छियै? हैया इधर देखू ना। ए ये या देखियो हमरा घर के मरद के। गई दैया गई दैया गा केहन मरद के घर में पालने है गई। चाबस शेर हो तोहर भौजाई। एहन मरद देखने छली बाऊ जिंदगी ना गे सखी गई। हाँ। गे गन के पांचे बिता हो गए गए मौगी के कहले नहीं भेली। हमरा सबके घर में जेहन मरद रहते तो कहते हमरा घर के जब मरद है। हाँ बुझलिए से मरद ही मरद दुर्गे बुझ जैते सब जब बंठावा होते। आई हो? हाँ हो। तोही छह मरद? नहीं एकटा तू ही छह मरद। गए गए बुझाए जना ओले खा कऽ जनमल रहे ओना कैला मुँह लागल जवाब दै छै। देखिया गए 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 बुझाए छोटा पहाड़ गई। ये हाँ वक्त बे नहीं एकर बॉडी आशीष पैक देखियो ना। देखिए एना करता गई माय गई कह दैया गए गए बुझाए जना मकई के दाना बोंगरिया गेल रहे। हाँ आई हो? हाँ हो। बड़ चिकन एगो बात कहता काती ओ जे सुनरकी जे है से तोहर कनिया है? नहीं तोहर कनिया है। हमर कनिया कैला रहता है? मतलब ई तोरे कनिया है? हाँ हाँ हमरे कनिया है। गई दैया गई गई केहन है अपने केहन है या कनिया केहन है? एहि के मतलब एकर जन्मल धिया पुता नहीं होते है? तोरे जन्मल धिया पुता है? नहीं तोहर बुझाई है। केहन पागल आदमी है हमर कैला रहते रहते यहाँ ठीक बाके। आगे कई गो बियाह करू हम? है हम कहै छियै तोहर कनिया है तऽ तोरे जन्मल कहते ना। हाँ कही कथी नहीं तोरे है। देखी एकरा पूरा घर के आदमी पागल हो तोरा फंसा देतौ गे। संतरा गोर लगै छियै मरद महाराज। हाँ भरत ई महाराज। धिया पुता तोरे है? हाँ हो हमरे हे। हे भगवान, हे काली जी कतऽ गेला, गोर लगै छियो। हे काली जी, बच्चा के बाप के छाह नहीं लागऽ दीह। कैला? तोहर जे छाह लगतै ना, हाँ। तऽ पूरा जे है से आंध्रा ठारी बाजार पर सबके ठेस लगतै बच्चा के। लगतै ठेस ओकरा सबके आ दिक्कत बुझाइ छौ तोरा? दिक्कत के बात नहीं, हम कहलियै जब मताइरे पर जेतै तऽ 5 हाथ के कते सुंदर है, नीमन होतै ना। तब बापो पर जेतै 3 हाथ के हेतै। आइ हो। हाँ। अपने छा नेरी। हाँ। आ बहु बनेरी। ये केना सम्हरै हो? तही दुआरे तऽ कहलियै के हमरा पर चलि जेतै तऽ ठीक रहतै। वही तो अपन मुंह के बंदे कर ना, मुंह तऽ लगै चुकंदर सन के, आ तैमे हमरा पर चल जकरा गौरव कते है। तो बैठ, तू बैठ। अरे हमर मुंह चुकंदर देखा है? नहीं नहीं, केसौर सन के बैठ। ये माय के हमर घर वाला कहैत रही झरकल ही। झरकल ही? बड़ाई एगो कर। जिंदगी में घर वाला तोहर नीमन काम केलको, झरकल ही कहि कऽ बैठ। हौ सुना ना। कहा ना। हम सब पमरिया छियै, बुझला? पमरिया? हाँ। रोपा हमरा घर पहिल बात गेलै पमरिया। तऽ देख ला आँखि चियारि कऽ। हाँ। हाँ। एगो बात कहै छियै। कहा ना। तोहर भौजाई सही में नहिरा जाइ ह कि नहीं जाइ ह? हम बजबे हाय लाने तऽ जेतै केना? बुझलही? हाँ। बोलेबे ना करी। आ एहने के भौजाई कहै है, अरे रोई रोई भीजै। ए, हाँ। एकरा जे है से भौजाई कथी कहै है? कथी? अरे हम नाना नदिया बोलबै मोरी बाल। अरे हम नाना नदिया बोलबै मोरे बालमा। हम ना सुखलहिया बोलबै मोरी बाल। अरे हम ना सुखलहिया बोलबै मोरे बालमा। हम ना गलफुलिया बोलबै मोरी बाल। अरे हम ना गलफुलिया बोलबै मोरे बालमा। क्या सखी? हाँ सखी। आ कहै कथी? कथी? अंधरा ठारी बाजार से यादी गुर मांगा बाय। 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 डगरिन बनाया बनाएर कटवाय। अरे डगरिन बजाया बनाएर कटवाय। डगरिन बोलाया बनाएर कटवाय। अरे डगरिन बोलाया बनाएर कटवाय। हम नै कुलछनी बोलबै मोरी बाल। अरे हम नै कुलछनी बोलबै मोरे बालमा। बुझ गेलही ना? हाँ गई। अब तो बुझ। हाँ इहो मर्दवा बड़ नची हो गई। हाँ नाचै छा ना, निमन से नाचा। आ सुना कहै छियै, तोहर बच्चा हमरा कोरा ने कहै छलैया कथी से बुझला? कहै छलैया आ बाबा वाला साइकिल ले, साइकिल ले, साइकिल ले, बाबा वाला साइकिल ले, साइकिल ले, साइकिल ले, दादी वाला हौसली ले, हौसली ले, हौसली ले, दूरा पके पारी ले, पारी ले, पारी ले, मम्मी वाला झुमका ले, झुमका ले, झुमका ले, दीदी वाला घड़ी ले, घड़ी ले, घड़ी ले, चाचा वाला जूता ले, जूता ले, जूता ले, पापा वाला पॉइंट ले, पॉइंट ले, पॉइंट ले। जमे कुछ ओकरा से ले। लावन एनी कतऽ भगी जा। आय एकटा बात पूछू? कथी? आइए हमरा दिया कथी कहलक ले? हे भगवान, तोरा दिया कहलकै या एहन खटाउ से मुँह नहीं लेब, नहीं लेब, नहीं लेब। तो बैठ, तो उठ कऽ ने ठाढ़ हो, देख लेबो तऽ हमरा मन डर भऽ जाइए। सुन कहा ना। हम सब हाँ। अखन ता सोहर कहै छियै। हाँ। पमरिया छियै तऽ सोहर कहबै। हाँ। आ तो जल्दी से निछड़ पिछड़ लऽ कऽ आब। अच्छा ठीक है। हाँ। हाँ। गै दैया गै, गे कनिया के देखै छियै, बरवा के देखै छियै। आ गे केना कऽ बाप मतार गर्दन ने छुरी लगा कऽ ओहि मटकूरी से बियाह देलक। आँय अपने कते सुंदर है देखिन। ओहो हाँ, एकता में गौरी हो आंगिया के पातर, दोसर गर्भ में रहै रे। एकता में गौरी हो आंगिया के पातर, दोसर गर्भ में रहै रे। लाला नारे ते सारा में पिया के रे दुलारी रे दरदिया अंग हेबे करै रे। लाला नारे पे सारा में पिया के रे दुलारी रे दरदिया अंग हेबे करे रे। गे सखी हाँ गे मर्दवा के चाल चलन ठीक नहीं बुझाई हमरा। कथी करै है? गे घघरा पकड़ के लटकई है। घघरा पकड़ के है ध्यान से देखे ई सरधुआ के हाइटे है घघरा टा के। हेलो त तोरा घघरा ने पकड़तो त चुरकी थोड़बे पकड़ता। देखिए कहीं पकड़ला कोई बात नहीं। हाँ हाँ एना एना जे करी से है आ कोन खटाउ सतहु ओना ओना कैला खोदै छ ओकरा काफी हो नहीं कही एक बच्चा के बाऊ नाच चुपचाप देखिए स्टॉप नहीं। पहले के जमाना अखनी के जमाना में कते के फर्क है। अखनी आदमी के देह ने धिया पुता होय है कि तुरंते चेक जांच करवा पड़े है, 9 महीना तक डॉक्टरी में जाय पड़े है। आ पहले के जमाना रहे नहीं लोग खाद पानि वाला ओते अन्न पानि खाए आ नहीं लोग के बड़ बीमारी हो, नॉर्मले लोग के भ जाए। जब कनिया के होनहारी के समय अलै तब जे जे सास के कहै ये माँ ये ला चलू ना हमरा मधुबनी कतौ जाकर इलाज कराउ ना नीमन डॉक्टर से। तब बुढ़िया कहे गे बाप घर से संपत्ति लऽ कऽ आयल छै दहेज लऽ कऽ, आँय चुपे चापे घर ने बैठ अहिना तकलीफ होइए। हमरा सबके कहाँ कोनो डॉक्टर लग गेली, 4 4 5 5 गो धिया पुता भेल कोनो डॉक्टर वैद्य नहीं हमरा लागल। आँ गाँव छल धान के बोझा रहै छल, भरल पेट बच्चा रहै छल, काम करै छलियै, जखने दुख उठल तऽ अपने भऽ गेल तो घर में बैठ कुछो नहीं है। ओनी से ननद अबै है कहला गे माय गे काम करऽ चलते कनिया ठुनकै है, लेकिन कनिया तऽ बेदम चलते ठुनकै। आ सासु मोरा सूता लाभना सघारा नाना तो कोबारा घारा रे। सासु मोरा सूता लाभना सघारा नाना तो कोबारा घारा रे। लाला नारे मोरा पिया सूता ला मंदिरा घारा के करा हम जगाए बरे। लाला नारे मोरा पिया सूता ला मंदिरा घारा के करा हम जगाए बरे। सब सब दी सुति रही है बेचारी ककुलत करे है, कोई नहीं उठे है, कोनो डॉक्टर लग नहीं जाए है, बेचारी प्रयास करे आए कबेरा गेला ओ भना सघारा दोसा राखे बरिया पीटी रे। कबेरा गेला ओ भना सघारा दोसा राखे बरिया पीटी रे। लाला नारे ते सारा जगे लाहो अपन घर लाई का जनम भेल रे। लाला नारे ते सारा गेला हो अपन घर लाई का जनम भेल रे। आब देखियो जब लड़का होय है त अखनो जे है से बिहार सरकार कहै है कथी जे बेटी बचाओ आ बेटी पढ़ाओ। सब तर देखै छियै गाड़ी बस में निमन निमन स्थान में देखै छियै बड़का बड़का पोस्टर लागल जे बेटी के बचावा चाही, लेकिन तैयो पुरनका जमाना जकाँ नीति अखनो है बेटा बेटी में भेदभाव करऽ के। बेटी जब होत तऽ बुढ़िया ओकर जे दाइ रहत से माथा हाथ दऽ कऽ बैठल रहत एना कऽ कऽ। पूछबै 4 आदमी आ या कथी भेला कनिया के, त तोर छोरा नहीं पूछा हमरा से, या बाजू ना काकी कथी भेला कनिया के, कथी कहिया कनिया है है 60,000 रुपया हॉस्पिटल में लागल, हमार बेटा एक पोका खून चढ़ेलकै, हमार बेटा के कुछो नहीं भ जाए, तो ये कथी भेला, त कहै तऽ छी ढेंग सन कहै छौरी पड़ल ओकरा कुछो नहि भेलैया हमर बेटाके मन खराब भऽ गेल एना बजतै। आ यदि ओहिमे बेटा होइ है नहियो अहाँ पुछबै तऽ कहतै या कतऽ गेली फलामी या फलामी मातार हे आब पोता भेल गुड़ चाउर खा लू आ काल्हि खुमा भोज होतै तऽ आयब एना कहै। तऽ जब पोता होइ तऽ बुढ़िया के देखियौ आ सासू मोरा उठा लाहसैता घरा नाना दो बधैया मांगई रे। सासू मोरा उठा लाहसैता घरा नाना दो बधैया मांगई रे। लाला नारे मोहरा पिया उठा लाहसैता घरा बालुटाएल रे। लाला नारे मोहरा पिया उठा लचहायली मोहरा बालुटाएल रे। हो झूठे के कूदने छा निछाड़ लाब ना अगै जब भऽ गेलो बड़ तंग केले लाढौवाला जाइ छी। यै हाँ? यहाँ निछाड़ लकला झोंकै छियै कैला गै नहि से ओते झाँकू बना के रखने छी। केहन बनेने छै से हमहूँ जनै छी। निछाड़ छी बना के रखने हमर टोक नहि दही। हाँ हमर बौआ के जे छठियार भेलै हाँ तऽ पूरा गौआ के रहियै माछ भात के भोज खियैने। ए हाँ हाँ आ गौआ सब खा खा के छर छर भरलैया। गे गौआ कम हमरा बुझाय माछ खा लेलकै गौआ हाँ। आ झोर पिया देलकै सुखलैया के ताहि दुआरे सुखायल टटायल छै। तऽ माछ खियेबही तऽ के देतौ तोरा ओ निछाड़? नहि देतै ने तऽ पूरा गौआ में बैठ के गरियेबै हम। तोरा गरियाबा नहि पड़तौ। ई सुनरकी मुँह लऽ कऽ सबके घरे चलि जीहे एक ने एक बेहोश भेले रहतै। ये ताहि दुआरे हम गाँव में जाइत रहै छी तऽ लोक सब नहि निकलैत रहै घर में से। सुनरताइ देख कऽ बैठ। हाँ ये ला जल्दी से निछाड़ पिछाड़ बात करैया ला ना आब देबे तब ना जैबै। अखन तऽ लेबै तऽ कभी देबही? ये यहाँ से हमरा जरूरी बात बतियाए के छलै। कोन बात? ये तऽ यौ ने कहै छी जो सेनुरा ले तो बेसी टोक नहि दे पीत लहरतौ तऽ छाती पर बैठ जेबै। चल पहिले घर तोरा बहू के झगड़ा लगाबो। तो कहू ओहिना बजै है पागल है ओ। ये की कहू हम हमरा साउस के जेगो बेटा भेल रहै। हाँ हाँ तऽ भगवान से छलै कोइबला कइने कथी गै से हमर बेटा बढ़ि जेतै ने तऽ पमरिया नचायब। तऽ बेटा ओकर बढ़लै? हाँ बढ़ि गेलै बड़का के भऽ गेलियै। हाँ तऽ नचा दियही कबला नहि रखी है। ये तऽ सुनू ना के सोचलियै आब अहाँ सब आयले छियै तऽ नचा दियौ हम सब। हाँ दुनू के जोड़ि कऽ ढौआ लेबो होतै ये देब तऽ जो बोला बजा दू बोला गई हाँ यानी सुन ओकरा देवर के कबला है कहानी अंगुरी पकड़ के कहते बड़ी टाके है। बढ़िया बात है एक बंद दू काज बस बस बजा बज बजा डबल निछाड़ झड़तो। ये आय या है आ ये करा द कहली। हम सब धिया पुता के लऽ कऽ नचै छी धिया पुता बाउ के लऽ कऽ नहि नचबै हम। आइ हाँ तऽ यही कहै छलियै या बच्चा में आ बच्चा बाप में कोन फर्क है तऽ नचा दियौ। तऽ तोही कहै छलियै जे हमर सास के बेटा बढ़ि गेल ई तऽ 3 फीट के है। के माय गे केहन बात बजै छियै? कथी? ये जे दिना भेल रहै ने हाँ तै दिना मटकूरी जकाँ रहै। मतलब एकर खानदाने से चलि आयल है गोली पाथर टमाटर जन्माबऽ के। हाँ कोबला करलकै ने हाँ तब ओ एक हाथ बढ़लैया। ई बढ़ल है? हाँ ये हौ बाबू हौ पहिले कत टाके होतै गे सखी। हाँ ए मर्दवा के फेरा मैंने पर कह दै छी हम आजमाबा दे ए नहीं आबा त। हाँ कहा ना कबला। हाँ हाँ कबला है तोरा? हाँ ठीक है। बड हल्लुक ये ए हल्लुक है सीमेंटी बड़ा जकाँ टसमस नहीं होई है। गा सखी। हाँ गे मरि जेबे कोरा लेबे तऽ उहे बात कहै छियौ। एना कर। हाँ। 5000 कहि दे, देते तऽ देते, नहीं देते तऽ चल। बस। हाँ। गे सुखलहिया। हाँ ये। हाँ ये सुन ना, नचा देबो। नचा देबै? हाँ, तऽ लेकिन नचा- 5000 रुपया लगतौ। 5000 ये? हाँ। हटू साइड में रहू एला। 5000 दै छी। ये की कतऽ भेलै? गेलियै? कथी? ये अपना सबके बात कते मिली ही नहीं? लगन लगा ले। गै ओना कैला बजै छै? एते हमर करम ने जरि गेल छै ओकरा से हम लगन लगाएब। तो बड़ बात मिली हौ। ये आउ ना छोड़ू ना ओकरा फालतू आदमी के। की कह? कहलिया उ 5000 कहै है नहीं? अहाँ 2000 कम कऽ दियौ ना। सुन, तोही ओकरा कोरा लऽ कऽ नचि ले आ 5000 राखि ले, हमसब जाइ छी। चल। ये कथी? जाइ छियै। अगर तऽ जाउ ने तऽ कथी करू? लनी छौड़ला जेबे निकलबे। ये कते पिता छियै, अपना में पहिने बतियाइ दू ना। निमन से बतियो। गई हाँ। कनिबो कम दे तू नहीं करी। आइए बौआ। हाँ ये भौजी। 5000 कही है, कथी करबै? बस 5000। ओके कर दिए। ओके कर दिए? हाँ। मगर हम नहीं दे। हमरो पता है कते कंजूस छियै। 5 रुपया तो निकले हाई लाने। ए हमरा घर वाला को तो विदेश न कमाइते कमाइते चानी पका के सुइर गेल। कमाइत कमाइत नहीं, कहू ना टेंशन दैत दैत उड़ि गेलै। घर के बात घर में रह दियो। चल निकल। चल। ये नहीं मानल कहू ना? ओके कह देली, पूरा 5000 रुपया देब, नचा दियो। ये फंस गेले गे। आभा से तोरा एहन हट्ठा कट्ठा दोष है, एना कर ना भाई। हाँ। तो कोरा लऽ ले आ हम गीत गाबि दै छी। बाक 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 बड़ चलाक छे। आइ गे। हाँ। ओए मर्दवा के जे हम बोकब हाँ। तो हम डारनी सरक जाए। गई मरद है कि मौगे डार सरकत आदि मीठा खाली है। तो आदि मीठा नहीं निमन लगिया, बल्कि 10 मूला शीशी अपना घर वाली वाला 3 गो पी गेलियो। हे भगवान, ठीक है तो बैठ। हाँ, कम आया ये कर तू नहीं लगाबे, या बताओ या बताओ। हाँ जो। हाँ भगवान विद्या कर के हेबे करी। सखी आय केना बुझाई हो? गई बुझाई है कमला के पुल में का पिलर ढाल के छोड़ देने। आइ हो ईंटा रोड़ा कैला ओते खाइ छै? तू खाइ छला पहिले। कुछो कही उल्टा पत। हे तोरा कोरा तऽ हमर बाबुओ के नहीं लेल होते। एना कर। हाँ। पिठिया पर बैठ जा कनिका, 1 क्विंटल उठा लै छी। हाँ। आ विध कऽ लै छी उतरि छी। अच्छा ठीक है। हाँ। हल्ला ला बैठिया बैठा बैठिया। हाँ। जोर से बैठू। आय हाँ। हम कहते गिर पड़लै ओ बैठा ना। हाँ, बैठे तऽ छियै। हाँ बैठा। हो। हाँ। एगो बात कहिया? के? कनिका नीचा भऽ जा। नहीं पबै छा? ना। कनिका आउ रो। हाँ। कनिका आउ रो। हाँ। बस कनिका आउ रो। हे सुति रहू नीचा ने। हे लेवल मिलता तब न चढ़बै। गरमर की वाला एगो धिया पुता भऽ गेल तऽ लेवल नहीं खोजले। लेवल मिलबै अगर एकरा चक्कर में हमरा मारि देत। बैठे जाइ छी हम, कहीं मुँह नहीं फोड़ि दिया। हे सुना, स्थिर से बैठा आ तब उठै छी। हाँ आय आय बाबू हौ, बुझायल जेना टॉयलेट के छत देह पर खसि पड़ल। स्थिर से बैठा ना। कस के पकड़ लू। हाँ रुक। हाँ ये आ ये कत कूदै छियै? कहै नहीं है मैना के जान जाए आ बौआ के खेलौना। हमरा तऽ प्राण बध होइया तऽ हम कहने कूदै छी। बैठ तो साइड हो। देह पर प्राण बध होइयो। उठा क्या उठा ना, हेल्प करना। ए हेल्प करिया। टस मस नहीं होई है एको रति। ले हिम्मत कर। ये my गे। गे चुप गे, गे धोखा सा गे चुप गे। ये बाज नहीं बाज यार, नहीं बाज, हमरे शपथ हो नहीं बाज। ये सुनो ना। के? हाँ। आइए। हाँ। पता गेल गा। गई तहु कते हल्ला केने छे। सुन सुन ई तो हवा बतास है, कभी तो गाल फूस फास निकल जाए है। त ये हमरा सिखबै छियै? हे। फुस फास नहि, बम जकाँ फुटलै य, कते महकै है। कैला आगे आगे बजै छै? आँय, दिमाग हौ एकर अथी? गई हम तोहर साथ में चुपे छियौ। चापे रहि जो, साथ छै तो तऽ आरो सफाई दिअ लगले आ ये धोतिया हल्ला कर हे पदा गेल। एना कर, डंका पीट खूब जोर से, बाप के हल्ला कर जे पमरिया के पदा गे। जब दुनिया लोग कहते कथी के हल्ला, तऽ कहियो पाद के हल्ला छलैया। निर्लजिया कहीं के। आइ आइ। हाँ। कथी खा के आयल छलियै? बड्ड महकै य। छुछुन्नर खैने छलिया, खैबे? आइ गे, तू छुछुनरो खाइ छी? देख, हमरा पागल नहीं बना। तो हमरा पक्ष में छै कि ओकरा पक्ष में छै? तोरा पक्ष में छियौ, लेकिन सखी गे, बड़ महकै हूँ। ये छुछुनर तऽ अहाँ हमरा कहै छलियै, हमरा खैलियै? गे, तो तऽ खटाउस छै। ए, बिसरा गेल छली। याबा याबा, हे भगवान, हे भगवान, इज्जत केना बुरा देला। हाँ गे गे, उठा न। हे, हम नहीं अबो, तू ये आब हम नहीं बैठबै ओहि लए। तो भागि जो, उड़ि जाइबे तो भागि जो तो। पछाड़ी से भागि जो। खौकी के बेटी, अब उठा ना। आ फेन पाइ देबही तब? देख बौआ, बड़ मजाक करै छै, बड़ मजाक करै छै। पहिले उठा कऽ देखी, नाना से भेंट होतो। ले। हे भगवान, हे भगवान, इज्जत बचा। गई माय, गई माय, ओ बाबू। सखी गई गे, कोई ठोकायत के बेर नहीं पता लुआ। तोरा बड़ बोली फुराई। गई माय, गई माय, आई हो। हाँ हो। अब कैला यहाँ नाश्ता बक्र जन्म लऽ लेला? तहूँ मनुखे के धिया पुता छह? आ तू कथी के छह? हे, हम मनुख के छी, 5 हाथ के छी। तऽ हमहूँ मनुख के छियै, 3 हाथ के छियै। 3 हाथ पर एकरा कते घमंड रहि गए। ठीक है, छोड़ा, कोनो बात नहीं, विध कर कहे मात्र। हाँ, आ देवकी यशोदा दोनों बाहिना बाई ना सहोदरा रे। देवकी यशोदा दुनु बाही ना बाही ना सहोदरा रे। ला ला ना रे तू। गे माय, गे माय, आइ बौआ, चोट लागि गेल। चोट हमरा ना नहीं लगले।